रुकू रुकू भाई, किम्हर जाइ छियै? हम कनिटा स्टेशन पर कनिया फोन कर देलक, बुझलियै? रेलवे स्टेशन पहुंच गेल छी, ओकरा आनै लए जा रहल छियै। मोर कनिया, अहाँके बियाह कहाँ भेल यऽ? बिहार नहि भेल। हमरा फोन के कर देलकै? अननोन नंबर फोन नहि कर, 73 वाला नंबर से के फोन कर देलकै? हेलो, रॉन्ग नंबर लागि गेल रहै। ध्यान से नंबर डायल करके फोन करबै ने भौजी, बताबू। तखन हम कते मोन हमर गदगद रहै। अपन के बड़ के फोन कर बदला हमरे फोन कर देलियै। नहीं, ई गलत बात यऽ ने। हमरो मोन पूरा एकदम गदगद रहै, खुश रहियै। हम जाइ छी कनिया के आनै लए। अखन भौजी कहलकै कि हमर तऽ बिहेन भेलैया। हँ, हम बिसरि गेलियै। अहाँ जे फोन करलियै, एते सुन्दर आवाज सुनि कऽ हम बिसरि गेलियै कि हमर बियाह भेल, बियाह भेल छै, बियाह भेल छै। पूरा अभी हम निकलि गेल रही, 5 किलोमीटर घरसँ दूर आबि गेल छी हम। नहीं ना, कने देख के सुन, देख के डायल करबै ने, देख सुन के ने। आब 31 अहाँ 32 फोन के डायल कर दीजिए नंबर, हमरा फोन लागि गेल। आब हम पूरा एकदम गद गद, 50 टका के तेलो जरि गेल हमर। फिर नहीं ने, देखियौ भौजी, ई गलत बात यऽ। पूरा हमर मोन गदगद रहै छै, पूरा खुश रहियै हम। कनिया के जा रहल छी। हँ, ई सब।